अजय, कतऽ हो? ई माला ताला पहिर कऽ दुनू बेटी के लऽ कऽ कतऽ जाइ छह? की भेल? हमरा एखन नहि टोकू टोकू अहाँ। एतेक गरमायल छी अहाँ, की भेल? बाजू ने, बाजब तहन ने। हमरा नहि अहाँ रोकू, हमरा जाय दिअ। बहुत दुख भऽ गेल, बहुत जुलुम के बात भऽ गेल, हम बता नहि सकै छी अहाँके। यौ भेल की, बाजब तहन ने। जे दुनू बचिया के सेहो माला पहिरा देने छियै, अहूँ माला पहिर लेने छी, भेल की से खोलि कऽ कहू हमरा। यौ कहै वाला बात नहि छै, हम केना कहू अहाँके? ऐं यौ, कोन एहन बात छै जे बाजऽ वाला नहि छै? बाजू ने, बजबै तहन ने बुझबै। अब अहाँ नहि मानै छी तऽ हमरा बताबैये पड़तै। यौ हमर कनिया हमरा तीनू के छोड़ि देलक, हमर बेटे लऽ कऽ भागि गेलै। हे हरि राम, बाप, केहन कलयुग आबि गेलै कहू तऽ। हे प्रभु, बाप रे बा, घोर कलयुग आबि गेल आब एहि संसारमे। आइ धरि एहन एहन बात सब नहि सुनने छलहुँ। अखन तक सुनै छलियै जे साउस दमाद लऽ कऽ भागि गेलै, ससुर पुतोहु लऽ कऽ भागि गेलै, भतीजा काकी लऽ कऽ भागि गेलै, रंग बिरंग के सुनऽ के लेल, लेकिन आइ धरि एहन नहि सुनने छलियै जे माय बेटा संगे भागि गेलै। हे महाराज, अहाँ की बुझलियै यौ? हौ, तू हमरा इएह ने कहल हक जे हमर कनिया अपन बेटे संगे भागि गेल। हे भगवान, ओ देव, हो दे, हे प्रभु, ई दिन ककरो नहि देख। हे महाराज, सठिया उठिया गेल अखन की? ये तू बुझा चक से बात नहि छै। ओहि हमरा आ दुनू प्राणी में झगड़ा भेलै तऽ हमरा तीनू बाप बेटी के छोड़ के हमर छोट बेटा लऽ के हमर कनिया नहीं आबै गेलै। अरे चल जल्दी तऽ भए जाइए हमरा। हे प्रभु, बाप रे।